नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। शनि दिन इस्लाम धर्मावलंबी के महान पाबनि ईद उल फित्र शुभकामना आदान प्रदान क मनाओल जा रहल। दहेज नहीं देने आरोप में अपन कनिया के आगि लगा के हत्या करबाक प्रयास करने आरोप में एकटा युवक पकड़ायल। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के 75म स्थापना दिवस मनाओल जा रहल। कम्युनिस्ट आंदोलन के ओली समाप्त करने खनाल के आरोप। प्रचंड माधव नेपाल सब सस्ता में बिका क कम्युनिस्ट आंदोलन के ध्वस्त बनौने ओली के आरोप। आ पिछला 24 घंटा में और 78 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि। समाचार विस्तार से। आइ इस्लाम धर्मावलंबी सबक महान पाबनि ईद उल फित्र देश भरि धूमधाम के साथ मनाओल जा रहल अछि। ईद उल फित्र मुस्लिम समुदाय धर्मावलंबी सब एक महीना रोजा व्रत बैस कऽ मनबैत छथि। रमजान के अवसर में आइ विभिन्न स्थान में रहल मस्जिद में नमाज पढ़ आदमी सबके भीड़भाड़ देखल गेल। रमजान महीना में मुसलमान के सबसँ नमहर ग्रंथ कुरान पृथ्वी में आयल विश्वास अछि। साथे रमजान महीना के मुस्लिम समुदाय सब दान करऽवला महीना के रूप में समेत लैत छथि आ मनबैत छथि। चंद्रमा के देख कऽ एक महीना के रोजा अर्थात व्रत बैसल जाइत अछि। है कि पूरा तरावी पढ़े है, रोजा रहे है, नमाज पढ़े है, पूरा बुझे ना पूरा महीना पूरा एक पूरा साल के एक महीना में प्रैक्टिकली पूरा एकदम सही तरीका से रह के सीख के मेन सीखे है। ओकरा बाद ई खुशहाली है, ईद बने को खुशहाली है। 30 दिन को हाम्रो जुन व्रत हुन्छ त्यो व्रतमा केही खाइ पी नगरिकन उपवास बस्ने गरी र अरूको समस्या भूख पीडा बुझ्ने गरी यो व्रत राखिन्छ कि कम्तीमा भूख पीडा के हुन्छ। र हामी पुरा व्यवस्थित छौँ, सबै कुरो छ हामीसँग, खानापिनालाई छ, तर अरू ठाउँमा धेरै मान्छेलाई त्यस्तो अवस्था छैन। रमजान शुरू होइ है तो एक महीना के रमजान शुरू होइ है तो बहुत खुशी के बात है। रोजा रह पड़े है, ओहिके बाद जे कोनो बर बीमारी दुनियादारी के मानले रहै छै, चाहे हिंदू समाज को या मुसलमान समाज को है, ओकर कष्ट दूर हो जाइ है। तो ओहिके बाद 30 दिन रोजा होइके बाद 31 दिन या 29 दिन के बाद 30 दिन में हमरा सबके चाँद 29 आ 30 के उगी है उर्दू तारीख। गत मार्च 25 में चंद्रमा देखल गेला बाद वही शुक्र दिन से व्रत बैस के ओ सब शुरुआत केने छलनि। रमदान अर्थात रमजान महीना संपन्न भेल खुशी में मुस्लिम समुदाय एक दोसर में शुभकामना आदान प्रदान क आइ ईद उल फित्र ईद मनाबि रहल छथि। हिजरी संवत के रमदान महीना भरि रोजा व्रत बैसल इस्लाम धर्मावलंबी शव्वाल महीना के पहिल तारीख में ईद मनबैत अछि। चंद्रमा के गति के आधार में तय कयल जायवला ईद पाबनि रमजान संपन्न भेला बाद शुरू होयवला शुक्ल पक्ष में पहिल बेर चंद्रमा देखल गेला बाद ओकर प्रात भेने मनेबाक परंपरा रहल अछि। जनकपुर धाम में श्रीमद् भागवतम सप्ताह महायज्ञ शुरू भऽ गेल अछि। शनि दिन महायज्ञ शुरू करऽसँ आगू जनकपुर धाम में विशाल कलश यात्रा निकालल गेल अछि। अंतर्राष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन के आयोजना में जनकपुर धाम वार्ड नंबर 23 बेला में बैसाख 15 गते धरि ई महायज्ञ आयोजन हैत। रामनुज दास भागवत कथा प्रवचन सुनाबऽ के लेल आबि रहल छथि। इस्कॉन जनकपुर धाम के सचिव रामेश्वरम दास के अनुसार बैसाख 16 गते जानकी नवमी के दिन महाअभिषेक के धार्मिक अनुष्ठान भव्य रूप से राखल गेल अछि। तहिना बैसाख 17 गते भगवान जगन्नाथ के रथ यात्रा एवं श्री राम जानकी महाअभिषेक कार्यक्रम समेत राखल गेल अछि। इस्कॉन जनकपुर धाम में निर्माण करऽ लागल कृष्ण मंदिर निर्माण स्थल में भागवत कथा सप्ताह कऽ रहल अछि। इस्कॉन ग्लोरी ऑफ मिथिला नाम दऽ कऽ भव्य कृष्ण भगवान के मंदिर निर्माण करऽ लागल अछि। 1 अरब से बेसी के लागत लागऽवला ओ मंदिर निर्माण के लेल जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 23 में 2 बीघा एलानी जगह छुटियाओल गेल अछि। 128 देश में इस्कॉन के ब्रांच सब अछि तऽ नेपाल में 74 जिला में इस्कॉन के ब्रांच सब अछि। जनकपुर धाम के सेहो एकटा महत्वपूर्ण शाखा रहल आ तऽ भव्य मंदिर के निर्माण हैत इस्कॉन जनकपुर धाम जनौलक अछि। धनुषा में दहेज के कारण अपन कनिया के आग लगा के हत्या के प्रयास केने एक गोटे युवक पकड़ा गेल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 20 देवपुरा रोपैठा के 30 वर्षीय राजीव झा के शनिदिन पुलिस गिरफ्तार केने अछि। पुलिस हुनका अपने घर से गिरफ्तार केने जिला प्रहरी कार्यालय के डीएसपी वेद प्रसाद गौतम जानकारी देने छथि। वैशाख 1 गते दोपहर में मदिरा सेवन क झा 9 वर्षीय बेटा शिवम के मारपीट केने छल। हुनक कनिया श्वेता झा बेटा के मारपीट केला के बाद बचाव के प्रयास केलनि। ओहि क्रम में झा अपन माय आ भाई के सहयोग में श्वेता के शरीर में आग लगा देव के आरोप लगाओल गेल अछि। पुलिस के अनुसार शुक्र दिन श्वेता के नैहरा पक्ष से हुनक श्रीमान सहित देउर साउस आ ससुर विरुद्ध जिला प्रहरी कार्यालय धनुषा में जान मारे के उद्योग में उजुरी देल गेला बाद पुलिस पीड़ित के श्रीमान राजीव के गिरफ्तार केलक अछि। श्वेता के एखन जनकपुर धाम स्थित प्रादेशिक अस्पताल में इलाज चलि रहल अछि। विवाह के 10 वर्ष बीतऽ लगला पर समेत राजीव 3 तोला सूर एखन धरि नहि लौने कहैत विगत दिन से यातना दैत आयल श्वेता आरोप लगौलक अछि। नेकपा एकीकृत समाजवादी पार्टीक सम्मानित नेता तथा पूर्व प्रधानमन्त्री झलनाथ खनाल नेपाल के कम्युनिस्ट आन्दोलन केपी शर्मा ओली समाप्त केने आरोप लगौने छथि। जनकपुर धाम में नेपाल कम्युनिस्ट पार्टी के 75वां स्थापना दिवस के अवसर में नेकपा एस मध्य प्रदेश द्वारा शनिदिन आयोजना कयल गेल कम्युनिस्ट आंदोलन के उपलब्धि, चुनौती आ संभावना विषयक विचार गोष्ठी में नेता खनाल एमाले में शुरुए से गुटबंदी आ पूंजीवाद के नेतृत्व केने ओली पार्टी समेत बर्बाद केने धारणा रखलेने छै। विचारहरू, नीतिहरू, सिद्धान्तलाई व्यवस्थित गर्दै हामी महाधिवेशन गर्ने दिशामा अगाडि बढ्दैछौँ। त्यसैले अहिले कुनै पनि पार्टीसँग हाम्रो पार्टी एकीकरण गर्ने कुनै सम्भावना छैन, कुनै पनि पार्टीसँग। जनकपुर धाम में नेपाल कम्युनिस्ट पार्टी के 75वां स्थापना दिवस के अवसर में नेकपा एस मध्य प्रदेश द्वारा शनिदिन कयल गेल नेपाल कम्युनिस्ट आंदोलन के उपलब्धि, चुनौती आ संभावना विषयक विचार गोष्ठी में नेता खनाल एमाले में शुरुए से गुटबंदी आ पूंजीवाद के नेतृत्व केने केपी शर्मा ओली पार्टी समेत बर्बाद केने आरोप लगौलनि। यो ह्यान्डआउट तपाईले के भन्छ यो प्रिन्ट गरेर लानुभयो भने तपाईलाई राम्रोसँगले यसले बताउनेछ र हामीले यो भिन्नताका कुराहरू धेरै छन् हामीसँग। जस्तो केपी शर्मा ओलीले सुरुदेखि नै नेकपा एमाले भित्र हुँदादेखि नै, उनी नेतृत्वमा नहुँदादेखि नै उनले गुट खडा गर्ने काम। मदन भंडारी फाउंडेशन के नाम में पार्टी भीतर गुट आ ओली के व्यक्तिगत स्वार्थ पूर्ति के काम मात्र भेल हुनक आरोप छलनि। ओ नेकपा एस के विचारधारा अपनाबऽ चाहलक त केकरो संगे एकता होयबाक नहि त पार्टी एकता के कोनो संभावना नहि रहल दावी केलनि। कार्यगत एकता एमाले, जसपा आ विप्लव कोनो पार्टी संग होब सकबाक हुनक कहब छलनि। कसैसँग पनि कतै पनि हामी अहिले एकीकृत हुने अवस्थामा छैनौँ है। यदि हाम्रो पार्टीका कार्यदिशा, नीति, सिद्धान्त कुनै अर्को समूहले मान्छ, मान्यो मान्यो भने त्यस्तो अवस्थामा हामी एकीकरण पक्का गर्छौँ। तर पार्टीका कार्यदिशा, नीति नेकपा एस एखन पार्टीगत एकता से बेसी कार्यगत एकता करक के पक्ष में रहल आ अपन पार्टी के अधिवेशन महाधिवेशन के तैयारी में अपना सब रहल हुनक कहब छलनि। द्वितीय बहुमत के ऐतिहासिक उपलब्धि सम्हार नहीं सकनाई, पार्टी विभाजन मात्र नहीं एमाले के समेत अवस्था नाजुक होइत गेल रही तो ओली में सुधार के कोनो संकेत नहीं भेनाई एमाले के बर्बादी के संकेत रहल हुनक तर्क छलनि। 2017 साल से 2028 साल 10 वर्ष में सामंती राजा समेत जनता के हित में बहुते विकास के काम केला के बादो एखन धरि कोनो पार्टी समेत ओतबो काम कर नहीं सकला से जनता में विचलन आयल ओ दावी केने छलनि। कार्यक्रम में पार्टी के मध्य प्रदेश इंचार्ज धर्मनाथ प्रसाद शाह, नेता शत्रुघ्न महतो, बृहत्तर जनकपुर धाम क्षेत्र विकास परिषदक अध्यक्ष शीतल शाह, प्रदेश सांसद गोविंद नेौपाने, लाल गोइत, नेता सब सुधीर शाह, दीपेंद्र यादव, राजकुमार यादव सहितक सबके उपस्थिति छलनि। एहि बीच नेकपा एकीकृत समाजवादी पार्टीक सम्मानित नेता तथा पूर्व प्रधानमन्त्री झलनाथ खनाल अपना सब कोनो समेत पार्टी संग एकता नहि करबाक स्पष्ट केलनि अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के 75वां स्थापना दिवस के अवसर में जनकपुर धाम में आयोजना भेल कार्यक्रम में सहभागी होब जनकपुर धाम आयल नेता खनाल जनकपुर धाम विमानस्थल में पत्रकार सब संगे के बातचीत में मिल के जाए के बात फरक विषय भेल रहितो नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी तत्काल कोनो पार्टी संग एकीकरण करऽ के संभावना नहीं रहल स्पष्ट केलनि। आफ्ना विचारहरू, नीतिहरू, सिद्धान्तलाई व्यवस्थित गर्दै हामी महाधिवेशन गर्ने दिशामा अगाडि बढ्दैछौँ। त्यसैले अहिले कुनै पनि पार्टीसँग हाम्रो पार्टी एकीकरण गर्ने कुनै सम्भावना छैन, कुनै पनि पार्टीसँग। ओ अपन पार्टी अधिवेशन आ महाधिवेशन के तैयारी में समेत रहल बतौलनि। उपनिर्वाचन के बाद वर्तमान सत्ताधारी गठबंधन के स्वास्थ्य बिगड़ जायत के हल्ला चलि रहल अछि। पत्रकार से पूछने प्रश्न में ओ नैनिक आहार आ व्यवहार के प्रयोग हैत त निश्चित गठबंधन के स्वास्थ्य बिगड़ जेबाक न कहब छलनि। विकास भइरहेको छ, यी सब चिजहरूलाई अन्त्य गर्नुपर्ने छ हैन। यो अन्त्य गर्ने काम गर्यो सरकारले भने त्यो सरकारलाई कसैले केही गर्नै सक्दैन है। त्यो टिकाउनु भनेर कसैले चाहिँ बल गर्नै पर्दैन, त्यो आफै टिक्छ। तर गलत नीति लिएर अगाडि बढ्यो, जनताका समस्या समाधान गर्न सकेन कुनै सरकारले भने तपाईले चारैतिरबाट चाहिँ त्यो बल गरेर एक ठाउँमा चाहिँ उभ्याउनु खोज्यो भने उभिँदैन। त्यसकारण के हो त मुख्य कुरा भन्दा सरकारले पनि कुनै पार्टीले पनि सही नीति लिएर अगाडि बढ्छ कि बढ्दैन। सही नीति लिएर अगाडि बढ्छ ऊ सुस्थिर रूपले अगाडि बढ्छ, सही नीति लिँदैन उसको अब असफलता अनिवार्य। ओ स्वयं एमाले में घुरबाक बात में कोनो सत्यता नहीं रहल कहैत स्वयं बनौने नयाँ पार्टी छोड़िकऽ फेर से बिना कारण एमाले में घुर के कोनो तुक नहीं रहल बतौलनि। पार्टी अध्यक्ष माधव कुमार नेपाल संग असंतुष्टि संबंधी जिज्ञासा में ओ विवाद आ असंतुष्टि हरेक राजनीतिक दल में रहल स्वीकार केने छलनि। ओ वामपंथी शक्ति सब मिल के विकल्प समेत नहीं रहल बतौलनि। हाम्रो पार्टी यो भर्खर बनेको पार्टी, एउटा विद्रोहका साथ बनेको पार्टी। यो विद्रोही पार्टीले नेपालको आजको आवश्यकता अनुरूपका कार्यदिशा, नीति, सिद्धान्त, लक्ष्य लिएर अगाडि बढ्नुपर्छ। त्यो निर्माण गर्ने प्रक्रियामा छौँ हामी। पहिलो महाधिवेशन पनि भएको छैन, त्यसकारणले हामी त्यो पहिलो महाधिवेशन गर्ने दिशातर्फ अगाडि बढिरहेका छौँ। त्यसमा हामी देश के विभिन्न क्षेत्र सब जेहने यी पवित्र जनकपुर धाम से समेत अपना सब आइ वामपंथी के एकता के लेल आग्रह आ आह्वान कर लागल हुनक कहब छलनि। सम्मानित नेता खनाल के विमानस्थल में स्वागत कर पार्टी के नेता कार्यकर्ता सब पहुंचल छलनि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल समाज में अराजकता आ आवेग के प्रथम प्रश्रय देबयवला प्रवृत्ति हावी भेल कहैत बौद्धिक पक्ष से एकर हस्तक्षेप होब जरूरी रहल बतौने छथि। शनि दिन ललितपुर में आयोजित नरबहादुर कर्मचारी स्मृति प्रतिष्ठान के कार्यक्रम के संबोधन करैत ओ एहन धारणा रखलनि। ओ पछिलका समय कम्युनिस्ट आंदोलन में मात्र नहीं भ देश के समग्र राजनीति आ आर्थिक विकास के प्रक्रिया में विचार, सिद्धांत, मूल्य, आदर्श में विचलन देखल गेल बतौलनि। ओ समाज में देखल गेल अराजकता के कारण खतरा पैदा हैत कि कहीं का डर समेत उत्पन्न भ रहल बतौलनि। ओ गत निर्वाचन में विचार, सिद्धांत, मूल्य, मान्यता, आदर्श के एजेंडा से बेसी सेंटिमेंट के प्रश्रय देल गेल प्रति दुख व्यक्त केने छलनि। लेख रचनाहरूतिर भन्दा सोसियल मिडियातिर, युट्युबतिर, टिकटकतिर त्यसले मान्छेलाई क्षणिक चाहिँ उत्तेजना, क्षणिक आवेगमा ल्याउने र त्यसैले समाजलाई चाहिँ एक किसिमको अराजक बनाउने खतरा पैदा भएको छ। त्यही हामीले यी विज्ञान प्रविधिले विकास गरेका कुराहरूलाई पनि हामीले सदुपयोग गरेर प्रधानमन्त्री दाहाल इतिहास के चक्का के धकेल के खोज के प्रवृत्ति देखा पड़ल कहैत रोग के चुनौती अपना समक्ष रहल धारणा रखने छलनि। नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल वर्तमान कम्युनिस्ट सरकार कतेको के नहीं पचल बतौने अछि। शनिदिन ललितपुर में आयोजित नरबहादुर कर्मचारी स्मृति प्रतिष्ठान के कार्यक्रम के संबोधन करैत ओ एहन धारणा रखने अछि। ओ नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल नेतृत्व में बनल कम्युनिस्ट सरकार कतेको के अपाच्य भेल धारणा रखने अछि। ओ स्वयं सरकार संग सहमति भ चुकला के बाद समेत मीटर ब्याजी सब आंदोलन में उतरल कहैत हुनका सबके परिचालन क षड्यंत्र रचल गेल होब सकबाक आरोप लगौलनि। ओ कम्युनिस्ट सरकार विरुद्ध षड्यंत्र रचय के काम भ रहल कहैत सजग रह पड़बाक धारणा रखने छलनि। अध्यक्ष नेपाल कम्युनिस्ट पार्टी सब छिरिया कर रहनाइ नीक बात नहीं रहल धारणा रखने छलनि। उपप्रधान एवं गृहमंत्री तथा नेकपा माओवादी केन्द्रक वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ कम्युनिस्ट पार्टी सब में वैचारिक सांस्कृतिक समस्या बढ़ैत जा रहल बतौने छथि। शनिदिन ललितपुर में आयोजित नरबहादुर कर्मचारी स्मृति प्रतिष्ठान के कार्यक्रम के संबोधन करैत ओ एहन धारणा रखलनि। ओ विचार धारात्मक सांस्कृतिक समस्या कम्युनिस्ट पार्टी सब में बढ़ल धारणा रखने छलनि। ओ वैचारिक सांस्कृतिक संकट के समाधान कर नमहर वैचारिक सांस्कृतिक रूपांतरण महाअभियान शुरू कर पड़बाक धारणा रखलनि। ओ हरेक पार्टी अपना भीतर आ समूचा नेपाली कम्युनिस्ट आंदोलन भीतर नमहर वैचारिक सांस्कृतिक रूपांतरण के अभियान संचालन कर मात्रे तत्कालीन रूप में समृद्धि के लक्ष्य आ राजनीतिक रूप में समाजवाद के लक्ष्य पूरा हो सकबाक बतौलनि। अहिलेसम्मका नेपाली कम्युनिस्ट आन्दोलनका सकारात्मक पक्षहरूलाई आत्मसात गर्दै त्यसलाई निरन्तरता दिँदै आफ्ना कमजोरीहरू, आफ्ना समस्याहरू आत्मसमीक्षा गरेर कमजोरीहरूलाई सच्याउँदै समस्यालाई समाधान गर्दै यो सामाजिक न्यायसहितको समृद्धिको लक्ष्य हर हालतमा पूरा गरेर यो राजनीतिक परिवर्तनको औचित्य जनताको सामु पुष्टि हुने गरी काम गर्नुपर्ने आवश्यकता छ भने त्यसरी समाजवादको आधार निर्माण गर्दै समाजवाद निर्माणकै दिशातिर जान जरुरी छ। गृहमंत्री श्रेष्ठ समृद्धि के लक्ष्य आ रणनीतिक रूप में समाजवाद के लक्ष्य पूरा कर जोकर नेतृत्व प्रदान कर सक पड़बाक धारणा रखने छलनि। नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल नेपाल के राजनीति में विकृति भारी रहल बतौने छथि। शनिदिन काठमांडू में आयोजित कम्युनिस्ट पार्टी स्थापना दिवस के अवसर में संबोधन करैत ओ एहन धारणा रखलनि। ओ नेपाल के कम्युनिस्ट आंदोलन में समेत विकृति के चांग रहल दावी कयलनि। ओ कम्युनिस्ट आंदोलन में आ राजनीति में व्यक्तिवाद के रोग हावी भेल बतौने छलनि। ओ सत्ता हाथ में पहुँच गेला के बाद अपना के सर्वशक्तिशाली मानववाला प्रवृत्ति व्याप्त रहल समेत धारणा रखलनि। ओ दोसर के मान सम्मान मर्यादा करवला नहीं भक सबके के अपमानपूर्ण ढंग से व्यवहार करवला प्रवृत्ति एखन व्याप्त रहल बतौलनि। ओ केना क असल संस्कार भेल कम्युनिस्ट बनबाक एहि विषय में बृहत छलफल आ बहस करब आवश्यक रहल धारणा रखने छलनि। पुष्पमल दाहाल प्रचण्ड नेकपा माओवादी केन्द्रका अध्यक्षको काँधमा आएको छ। यस अर्थमा 101 म बुद्धिजीवीहरू देखिरहेको छु, विज्ञहरू देखिरहेको छु, अनुभवी व्यक्तिहरू पनि देखिरहेको छु, विभिन्न तहमा राजकीय जिम्मेवारी सम्हालेका। अध्यक्ष नेपाल सच्चा कम्युनिस्ट सब एक ठाउँ में मिलकर विकल्प नहीं रहल जिकिर केने छलनि। पुनः स्वागत है न्यूज में आबने बाँकी समाचार। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली प्रचण्ड माधव नेपाल सब सस्ता मूल्य में बिका क कम्युनिस्ट आंदोलन के ध्वस्त बनेने आरोप लगौने छथि। कम्युनिस्ट पार्टी एकता आ एकीकरण के माध्यम से 2/3 के अवस्था में पहुँचाओल गेल, मुदा प्रचण्ड माधव नेपाल सब सस्ता में बिका क ओकरा ध्वस्त बनौने ओली के जिकिर छलनि। वैचारिक पुँजीवादका पछाडि कुद्ने यस्ता परिभाषा सहित जनता अल्मल्याउने, चाहे त्यस्ता पार्टीका चाहे अरू स्वनामधन्य। अघि प्रेम तामाङजीले बडो सही ढङ्गले राख्नु, कसैले पनि बेकार हँसिया हतौडा अङ्कित झन्डा बोक्नु, रातो झन्डा बोक्नु, कम्युनिस्ट नाम राख्नु बेकार छ। नेताहरू हामीले चाखिसक्यौँ। 2/3 नेपाल कम्युनिस्ट पार्टी स्थापना दिवस के अवसर में शनिदिन पार्टी केंद्रीय कार्यालय च्यासल में आयोजित एक कार्यक्रम में बजैत ओ सब कते में बिका गेल बात बाहर से नहीं देखल गेल, मुदा भित्री बात अपना सब नहीं बुझने समेत बतौने छै। ओ सब ओली कम्युनिस्ट पार्टी ऊपर 2077 साल में सबसे भयानक आक्रमण भेल दावी समेत कयलनि। आउँदो निर्वाचनमा नेकपा एमाले एक्लै बहुमत ल्याउँछ। ओली प्रचण्ड माधव नेपाल सब कम्युनिस्ट पार्टी के झण्डा बोकि कऽ चलनाइ बेकार रहल टिप्पणी समेत कयलनि। ओ आगामी चुनाव में एमाले असगरे बहुमत लेबाक आ 10 वर्ष भीतर देश सँ गरीबी समाप्त कऽ देबाक बतौलनि। 25 वर्ष भीतर एमाले देश के आधुनिक आ विकसित राष्ट्र बनेबाक ओली के कहब छलनि। र खाना लाउन पुग्ने जनताको देशको रूपमा गरिबी नभएको देशको रूपमा र आधारभूत आवश्यकता परिपूर्ण भएको देशको रूपमा 10 वर्षको अवधिमा यसले विकास गर्छ। त्यस कामको नेतृत्व नेकपा एमाले गर्छ। त्यसपछि जब नेकपा एमाले 100 वर्ष पुग्छ त्यति बेला नेपाल एउटा आधुनिक विकसित राष्ट्र बन्छ। ओली एमाले देश के समृद्ध बनाब चाहने उल्लेख करैत ओहिमे केन्द्रित भऽ कऽ लागऽ समेत पार्टीक नेता कार्यकर्ता सबके आग्रह केने छलनि। पूर्व प्रधानमंत्री एवं नेपाल समाजवादी पार्टी के अध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई देश गंभीर ढंग से प्रतिगमन दिस जा रहल धारणा रखने छथि। शनिदिन नेपाल कम्युनिस्ट पार्टी स्थापना भेल 75वां वर्षगांठ के अवसर में आयोजित कार्यक्रम के संबोधन करैत ओ एहन धारणा रखलनि। ओ नमहर क्रांतिकारी पंक्ति सत्ता में गेला के बाद प्रष्टीकरण भ चुकल उल्लेख करैत दक्षिण दिस गंभीर तरीका से प्रतिगमन रूपी हवा बहि रहल धारणा रखलनि। ओ वैचारिक ढंग से अग्रगामी सोच के विरुद्ध में प्रतिगमनकारी हवा बहि रहल कहैत पछिलका अवस्था में डर लागय वाला स्थिति देखल गेल धारणा रखलनि। पूर्व प्रधानमंत्री भट्टराई देश भीतर समेत विभिन्न ढंग से चर्चा के आधार में मात्रे नया शक्ति सबके उदय भेनाइ समेत नीक संकेत नहीं रहल धारणा रखलनि। त्यसले म साथीहरूले के आग्रह गर्न चाहन्छु भने इतिहास सरल रेखामा जान्थ्यो भने धेरै पहिले नै साम्यवाद आइसक्थ्यो, त्यसरी आउँदैन। साम्यवाद एउटा महान परिकल्पना हो, वर्गविहीन, राज्यविहीन, शोषणविहीन परिकल्पना। मानव जातिले सचेत भएदेखि नै त्यो सपना देखेको छ। हाम्रा पुर्खाहरूले उहिले पनि भनेका थिए, सर्वे सन्तु सुखिनः सर्वे सन्तु। पूर्व प्रधानमंत्री भट्टराई मार्क्स बनौने विचार सबके धार में टेक कऽ नया समाजवादी धार सिर्जना करब जरूरी रहल धारणा रखने छलनि। उप प्रधानमंत्री तथा गृहमंत्री नारायण काजी श्रेष्ठ एखन शांति प्रक्रियाक बाँकी काम के जेना के होइत पूरा करऽ पड़बाक बेर रहल बतौलनि। नेकपा माओवादी केंद्रक वरिष्ठ उपाध्यक्ष समेत रहल ओ संक्रमणकारी न्याय के काम के पूरा करैत शांति प्रक्रिया के बाँकी काम के एखन कोनो समेत हालत में पूरा करऽ पड़बाक बतौने छथि। शनिदिन काठमांडू में आयोजित प्रेस सेंटर नेपाल उपत्यका प्रदेश समिति के वार्षिक साधारण सभा में बजैत उप प्रधानमंत्री श्रेष्ठ शांति प्रक्रिया के बाँकी काम के पूरा होबऽ नहीं देबऽ विभिन्न प्रयत्न सब भऽ रहल उल्लेख करैत ओकरा असफल करैत अगाडि बढ़ के विकल्प नहीं रहल धारणा रखने छलनि। न्यायसँग सम्बन्धित काम, सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग र बेपत्ता छानबिन आयोगको कामलाई पुरा गरेर मात्रै हामीले सङ्क्रमण न्यायका कामहरू पुरा गर्न सक्छौँ, शान्ति प्रक्रियाको बाँकी काम पुरा गर्न सक्छौँ। त्यसकारण यो शान्ति प्रक्रियाको बाँकी काम अहिले हामीले हर हालतमा पुरा गर्नु छ। धेरै प्रधानमंत्री श्रेष्ठ देश के अर्थतंत्र में किछु समस्या देखल गेल उल्लेख करैत उ समस्या के जल्दीए संबोधन करबाक आश्वासन समेत देने छलनि। ओ प्रधानमंत्री श्रेष्ठ प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल मंत्री सबके गलती करऽ के छूट नहि भेल निर्देशन देने स्मरण करबैत वही अनुसार काम करऽ अपना सब प्रतिबद्ध रहल धारणा रखने छलनि। यो परिवर्तनको औचित्य पुष्टि गर्नका निम्ति हामीले समृद्धिको यात्रालाई तीव्रता प्रदान गर्नुपर्छ र फड्को मार्ने दिशामा पुर्याउनुपर्छ भन्ने हाम्रो अर्को कार्यभार हो, जसलाई हामीले उप प्रधानमंत्री श्रेष्ठ सरकार के ने नीक काम सबके जनता समक्ष पहुँचाबऽ के आ हुनका सबके जागृत कराबऽ के काम में लागऽ समेत पार्टी निकट संचार क्षेत्र के बेर बेर आग्रह केने छलनि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड निजी क्षेत्र एखन समेत मौका पौलक त राज्य के कर छल के प्रयास में रहैत अछि से आरोप लगौलनि अछि। शनिदिन 12 खरी मीडिया आयोजना केने आर्थिक परिसंवाद कार्यक्रम के संबोधन करैत ओ एहन धारणा रखलनि अछि। प्रधानमंत्री दाहाल सरकार समेत निजी क्षेत्र के पावधरि दबाव बढ़त कही कऽ मानसिकता से मुक्त होबऽ नहि सकल बतौलनि। ओ निजी क्षेत्र नाफा मात्रे खोजि रहल अछि, एहि सोच से राज्य मुक्त होबऽ पड़बाक धारणा रखलनि। निजी क्षेत्र र सार्वजनिक क्षेत्र, राज्य र निजी क्षेत्रको अन्तर सम्बन्ध सुमधुर र विश्वासको सम्बन्ध नभइकन एकले अर्कालाई मद्दत गर्ने। प्रधानमंत्री दाहाल एखन विचार सिद्धांत राजनीतिक मूल्य मान्यता के बात सब हराइत जा रहल उपभोक्तावाद दिस समाज जा रहल बतौलनि। ओ राजनीति आ समाजे राष्ट्र समाज आम जनता के दीर्घकालीन हित दिस सँ बेसी तत्काल नाफा नोक्सान दिस केन्द्रित होबऽ के आरोप समेत लगौलनि अछि। हामी जाने कुन बाटो हो, नेपाली बाटो अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रमा भएका प्रगतिहरू, विकसित भएका विचारहरू, दर्शनहरू, मूल्यहरू, मान्यताहरू हामीले अध्ययन त गर्नै पर्छ, गहिरो गरी नै, तर सबभन्दा बढी अध्ययन त हामीले नेपालै गर्नुपर्ने हुन्छ। नेपालको आर्थिक, राजनीतिक, सामाजिक, सांस्कृतिक, दार्शनिक विकासको मौलिकता के हो भन्ने कुरामा ध्यान केन्द्रित नगरी हामी अलि बढी विदेशमुखी, अरूले गरेको अलि अन्धानुकरण गर्ने प्रवृत्ति बढ्दो छ। प्रधानमंत्री दाहाल आर्थिक विकास के रणनीति के विषय में राजनीतिक दल सब सजिया धारणा बना नहीं सकला से देश के विकास में देरी भ रहल धारणा रखने छलनि। प्रधानमंत्री दाहाल सब केओ सामूहिक प्रयास से मात्रे अर्थतंत्र लय में आयत धारणा रखने। अर्थमंत्री डॉक्टर प्रकाश शरण महत देश के 4% के आर्थिक वृद्धि से आर्थिक विकास आ रोजगारी सिर्जना क समृद्ध देश बनेबाक लक्ष्य पूरा नहीं होबाक बतौलनि अछि। शनिदिन भेल कार्यक्रम में बजैत अर्थमंत्री महत एहन धारणा रखलनि अछि। ओ सरकार के आर्थिक नीति आ मौद्रिक नीति के प्रमुख लक्ष्य आर्थिक वृद्धि रहल धारणा रखलनि अछि। ओ देश के आर्थिक वृद्धि दर बनाबऽ के लेल सबके के सहयोग आवश्यक रहल धारणा रखलनि। ओ पछिलका समय सरकार सभे आयोजना बनेबाक कहि कऽ स्रोत सुनिश्चित बिना केने आयोजना घोषणा करऽ के काज केने बतौलनि। ओ 50 करोड़ आवश्यक पड़यवला आयोजना में 5 लाख रुपैया राखि कऽ स्रोत के सुनिश्चितता भ गेल कहि कऽ ठेक्का लगौने अवस्था रहल कहैत आब सरकार आगामी बजट में स्रोत सुनिश्चितता नहीं भेल आयोजना समेट नहीं सकबाक बतौलनि। एउटा चाहिँ समानान्तर रूपमा लक्ष्य भनेको आर्थिक वृद्धिलाई बढाउने। यो 4% को आर्थिक वृद्धिले हामीले जुन चाहिँ दीर्घकालीन लक्ष्य राखेका छौँ आर्थिक विकासको, जनताको रोजगारी र समुन्नतिको आकांक्षा छ, त्यो पूरा। अर्थमंत्री महत बैंक के ब्याज दर कम भेल अवस्था में ऋण लेने ऋणी सब बैंक के उच्च ब्याज दर भेल बेर में कर्जा के किस्ता तिर नहीं सकला से अर्थतंत्र चलायमान बनाव समस्या पैदा भेल बतौलनि। ओ बैंक के उच्च ब्याज दर कम करऽ के विषय में अर्थ मंत्रालय आ राष्ट्र बैंक बीच निरंतर छलफल भ रहल धारणा रखने छलनि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के अध्यक्ष चंद्र प्रकाश प्रसाद ढकाल बैंकिंग प्रणाली में 2 खरब तरलता रहल रहितो बैंक के ब्याज दर उच्च भेल कारण कर्जा प्रवाह होब नहीं सकल धारणा रखलनि। शनिदिन भेल कार्यक्रम में बजट अध्यक्ष ढकाल सरकार आ नेपाल राष्ट्र बैंक के नीतिगत निर्णय क बैंक के ब्याज दर घटा कऽ कर्जा प्रवाह के वातावरण बनाब आवश्यक रहल धारणा रखलनि। ओ स्थानीय तह में गेल रकम ऋण पत्र के सीडी रेशियो में गणना कर पाबऽ के समय अवधि अप नहीं हैत त बैंक में रहल 2 खरब के तरलता 50 अरब में खस सकबाक दावी केलनि। ओ स्थानीय तह के ऋण पत्र बैंक के सीडी रेशियो में गणना कर अखाड़ महीना से कर नहीं पाबऽ के डर से बैंक सब कर्जा प्रवाह कर नहीं सक रहल बतौने छलनि। कर्जा प्रवाह बढाउनु बैंकिङ प्रणालीमा करिब 2 खरब जति रुपियाँ तरलता हुँदाहुँदै पनि वास्तवमा अहिले कर्जा प्रवाह भइरहेको चाहिँ छैन। यसको दुईटा चाहिँ कारण छन्। पहिलो, ब्याज दर चाहिँ अझै पनि चाहिँ उच्च चाहिँ छ, त्यसकारण ब्याज दर कम गर्न। तेना नेपाल चेम्बर अफ कमर्स के अध्यक्ष राजेन्द्र मल्ल सरकार आत्मनिर्भर अर्थतंत्र बनाबऽ जोकर नीतिगत व्यवस्था कर पड़बाक धारणा रखलनि। ओ सरकार देश भीतर भेल प्राकृतिक स्रोत आ साधन के सदुपयोग आ निर्यात प्रवर्धन कर जोकर राष्ट्रीय नीति के व्यवस्था करब आवश्यक रहल बतौलनि। निर्भर बनाउने त र त्यसको साथसाथै हाम्रो देशमा भएको प्राकृतिक स्रोत र साधनलाई त्यसलाई उत्पादन प्रवर्धन। तेना नेपाल उद्योग परिसंघ के वरिष्ठ उपाध्यक्ष राजेश अग्रवाल निजी क्षेत्र भोग्ने समस्या के कारण सरकार लक्ष्य अनुसार राजस्व संकलन कर नहीं सकल बतौलनि। उच्च ब्याज दर, नया लगानी का योजना स्थगन, रियल स्टेट तथा पूंजी बाजार को कारोबार ठप्प प्राय, राजस्व संकलन में कमी, सहकारी तथा साना मझोला बाजार के मांग में आयल गिरावट से उद्योगी व्यवसायी सबके मनोबल गिरावट आयल बतौलनि। और बैंक में बढ़ित गेल खराब कर्जा के अवस्था बढ़ित जनाए एहिना चलैत रहत त देश के अर्थतंत्र में दोसर नम्हर समस्या आबि सकबाक बतौने छलनि। पछिल्का 24 घंटा में थप 78 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 224 गोटे के पीसीआर परीक्षण में 20 आ 924 गोटे के एंटीजन परीक्षण में 58 गोटे के 78 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना संक्रमण के कारण 1 गोटे के मृत्यु भेल मंत्रालय जनौलक अछि। पछिल्का 24 घंटा में 50 गोटे कोरोना संक्रमण मुक्त भऽ कऽ डिस्चार्ज भऽ गेल अछि। एखन धरि 383 गोटे सक्रिय संक्रमित सब रहल बताओल गेल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। शनिदिन इस्लाम धर्मावलम्बीक महान पाबनि ईद उल फित्र शुभकामना आदान प्रदान कयल जा रहल मनाबि रहल। दहेज नहि देने आरोप में अपन कनिया के आगि लगा कऽ हत्या करबाक प्रयास केने आरोप में एकटा युवक पकड़ायल। नेपाल कम्युनिस्ट पार्टी 75वां स्थापना दिवस मनाओल गेल। कम्युनिस्ट आंदोलन के ओली समाप्त केने खनाल के आरोप। माधव प्रचण्ड नेपाल सब सस्ता में बिका कऽ कम्युनिस्ट आंदोलन के ध्वस्त बनौने ओली के आरोप। आ पछिला 24 घंटा में और 78 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि, 1 गोटे के मृत्यु। अपन न्यूज एखन के लेल एतबा। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।